हम है नबका जमाना के राज मिस्त्री, हम है नबका जमाना के राज मिस्त्री, आ मसाला उगते में रखते हैं दू दू गो स्त्री, मसाला उघने में रखते हैं दू दू गो स्त्री। आई एगो है, दोसर कहाँ गई? गई धोची? हाँ? गे ऊ कहाँ गेलो गे? मिस्त्री जी, ओकरा बच्चा होनहारी छलै, हॉस्पिटल गेलै ऊ एम्बुलेंस में। बुझहक पेट में बच्चा लऽ कऽ चाचा पास आयल छलै काज करै ले। हाँ। आँय? वैसे भी मिस्त्री जी, हँ। अरे हम छियै ने अहाँ के खातिर, तऽ हम अकेले काफी छी। से तऽ तऽ तू- दोसर के किया खोजै छी? से तऽ तू रहै छै जब काज पर में तऽ पूरा हरिया जाइ छै मौसमे, एकदम जे छै से रंगील भऽ जाइ छै। अहाँ कोनो ने हमरा रौदा लगैया, ने एहिमे कोनो बरसात जे छै से हमरा लगैया। हाँ, लिए लिए। एक नंबर माहौल बनि जाइ छै। मसाला के कमी नहीं ना करै छी? हाँ। कनि ढीला कऽ कऽ, ढीला कऽ कऽ बनायल कर, पूरा टाइट रहै छै। अच्छा, फेर अहाँ कहबै बाद में पलरा लगै छै। कहलहुँ हाँ। जे अहाँके से आइ काल्हि घरे पर मे रहै है की? हाँ, रहै है मनसा गोबरा गणेश घरे पर में, चूल्हा चौका बर्तन बासन करै छै। ऊ? हाँ। कोनो काज के लेकिन नहीं है नहीं? कोनो ने निपा जोकर ने पोता जोकर। हमरा तऽ ई नहि समझ अबैया कि अहाँ कते छियै ब्यूटीफुल आ नैन टा के घरवला से की केना होइत हैत, हमरा समझे नहि अबैया। कुछ नहीं होय है। नहि कुछ तऽ नहीं। उमार पसबै जोकर या नहि अहाँके जे छै से टोकना उठबै जोकर या। अब की करिए, जब किस्मत में लिखा गेल है, ओहन से बियाह भ गेल तब जीवन तो ओकरे पे काटे पड़ते, कहूँ ए, ना ए, झेला पीछे वाला। पड़ते। ए, ए, मर्दा भाई, ए, ई मिस्त्रिया को घुस गया। इधर इधर आइए। आप जो देखते हैं मेरे पास में जाना नहीं रहता, क्या घुसिया हुआ रहता है उधर, आगे उधर जाइए। घुसियाए रहता है, मौगी को देखता है तो चाहता है अपने लाइन क्लियर कर ले। बात ये है ना ठेकेदार जी, बात ये है, हमको देखता है ना कोई एक बार तो देखते ही रह जाता है, पता है? नहीं, दोनों ठीक नहीं है मर्दा भाई। यह जितना हम मौगी सबको लाते हैं गांव घर से, हाँ। जो काम करेगा साइड पर, दोनों को ही पटा के लेके भाग जाता है। अच्छा। दोनों का दोनों चालू है मर्दाबा। लेकिन हम किसी और से पटने वाले में से तो नहीं सुनिए है ना, आपको भारी लगता होगा, इधर रखिए। कहे हाँ। जो कुछ बनाइए ना घर पर में, कभी चटपटा बने में नहीं करते ना, कभी हमको बुलाते हैं। हाँ? आप पैसा ज्यादा करके देबे नहीं करते तो हम कैसे और कहाँ से बनाए? देखिए, लोग के भीड़ में आप पैसा नहीं लिया कीजिए। अच्छा। अकेले में आपको 500 रुपया बढ़ा के देंगे। ले 500 ले। हाँ, ये तो देहारी भेले और 500 ऊपर से। 500। हाँ। लिअ, जाके किछु नीक निकुत बनाबू गो। की कहै छी, हमहूँ परेशाने छी परिवारसँ। एके गो भिंडी खाइत खाइत, रोज रोज जुआयल भिंडी खाइत खाइत हमर मोन अकछि गेल हन। मोन जा रहल यऽ कि कनि पनीर पर हमहूँ जैतूँ। अच्छा। दुनिया तरक्की कऽ रहलै हन, हम ओतै तक रहियै? कोई बात नहीं, जाइ छी आइ सवेर से कल और अहाँ के पसंद के खाना बना के रखे छी। हम हमहूँ नहा धो कऽ तैयार भऽ कऽ अहीं ओतऽ अबै छी की? ठीक छै। आ उ बंठा जे अहाँके मर्दाबा घर वाला है, ओकरा कतौ भेज देबै, ओ डिस्टर्ब करै है। अहाँ वाला घबराओ नहीं, कोई मनसा के कोई ना कोई बहाने हम बाहर भेजिए देबे ताकि अपना दुनू गोटा के आ हे लाइफ। सुनू ने ये, कहलहुँ कि पहिर ओढ़ि कऽ रहब की? हाँ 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 हाँ। नीचा उतरि जाउ। कहलहुँ ई जे एक्स्ट्रा पैसा देलहुँ ने, के बारे में दोसर के नहीं केकरो कहबै, नहीं तऽ सब लेबर सब भरक जेतै। देखियौ, और में और अहाँ में जमीन आसमान के अंतर छै ने। से तऽ सही बात छै। अरे कहाँ अहाँ बेबी डॉल आ कहाँ उ सब झारखंडी सब है, ताहि दुआरे 500 बढ़ा कऽ देली। हँ। तो जाओ सवेरे घर। जाउ ने, अहाँके सवेरे छुट्टी कऽ देली। पक्का? आ जायब ने, गेट पर में दुनू मर्दाबा मिलत। अच्छा। आ कतबो किछु पूछत तऽ नहि कहबै। ई दुनू जे है लबर लबड़ा है मर्दाबा, लबड़ा। अच्छा। हँ, इएह लगाबे है घर में झगड़ा। हाँ। जाउ। ठीक है, चलै छी, बाय। बाय। फेर मिलब। बुझक लेबर होइत है एहन। आय बुझक मोने हरिया दे है ई। जाउ आरामसँ, बाय बाय। बजरिया तूने मेरी पगड़ी। कहाँ ये? तो घर जाइ छी और कहाँ जेबै? देबै तऽ हम सब की करियै? अहाँ सब अपन काज करू हन। हम सब अहाँके सुहाय नहि छी की? देखो, ज्यादा बढ़ चढ़ के बात नहीं बोलू, नहीं तो जाके ठेकेदार जी के कह देम। आइए, ठेकेदार के रंग बिरंग के खीबै छियै, हमरा आर के बेर में की भऽ जाइ छै अहाँके? अहाँ सबके बेर में ना की कहे गैसे खत्म भऽ जाए है, और वैसे भी खीबै छी मुँह गरकन करके चुगला सनक लोग के नहीं। अरे तोरा बहिनी, मौगी कते हटि के भागलै। जाइ छी बाजार, दू पल्ला साड़ी लिया। छठि आ दिवाली नजदीक आबि जाइ है तऽ बल साड़ी लै छी तऽ ब्लाउज नहि सिए है धोचिया सब, ताहि दुआरे सोचलियै एहि बेरमे अगते ली आबै छी साड़ी आ ब्लाउज रंग बिरंग के दूगो सिया लेबै, सझकारक दिन पहिरबै आ भोरकारक दिन पहिरबै। मट्टी कोर गेल छल। हे चरापट्टी वाली, गदैया गदैया, ये अहू लेकिन जुग जीत जीतलो। की भेल? जुग जीतलो आइए। अरे जुग जीतलो कहाँ जीतलो? घरे में छी हम। घर में छियै? हमरा नहीं पता है जे अहाँ काज पर से एलिए है। अरे हम तऽ काज पर गेल छलै, काज पर से अभी घरे जा रहल छी। हाँ हमरा सब पता है। आइए आँय? घर वाला के एते शक्ति नहीं है जे कमा के खियात, मौगी होके जाइ छी ओ बाल उठावेला। आय लाज लिहाज नहीं होई है। कैला लाज करते? कोनो हम चोरी करे जाइ छी, केकरो घर में डाका दै छियै जे हमरा लाज होत? कते नीक मेहनत से कमाइ छी, आसान से खाइ छी। हाँ। ओने कथी के लाज वाला बात है? केना लाज अहाँ होतै? सबके साय कमाइ है तो ने छहर महर करे छी, लेकिन हमर मन से एक नंबर के बेलगोब ना है त केकरा पर छहर महर करू? ताहि दुआरे अपने कमाइ छी, खटाइ छी, आ छहर महर करे छी, आ खाइ छी पिए छी। हाँ। दोसर के मुंह तक जाओ। ओ मिस्त्री सबके साथे में हाँ हाँ ही ही, बाप रे बाप खूब गुलछर्रा उड़ाबत हवे। एक हमर बात सबके कहू। से पूर्ति करे है। हाँ। घर में बैसा के खियाबै है। अच्छा। जखन जा रहल छै बाजार ओहो। साड़ी किनेला, आहा। दिवाली और छठ में पेहरबै आ छमछम करबै। दोसरा नहीं तऽ नहीं छी अहाँ जे के कमा के ये। अपने पूर्ति करै छी। अहाँ के से कमाइ है तऽ अहाँ अगते कीन के राखि लै छी, आ हमर नहि कमाइ है तऽ अपना कमा के लेब। और कथी कहलियै? हाँ हाँ रे ही ही रे करे लेबर मिस्त्री जरे तऽ रहै छी लेबर मिस्त्री के साथे, तऽ हाँ हाँ ही ही केकरा साथे करबै? अहाँ के से साथे आइए। ठीके कहलियै। लोक जेकरे साथे रहै छै ओकरे साथे हाँ हाँ रे ही ही रे हंसी मजाक बोला भूकी सब करै छै, कि दोसर साथे करे जाइ छै? जानवर के साथे करे जाइ हाँ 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 ही ही। हाँ हाँ जाउ न, से में पावर रहैत रहे तऽ घर में बैसा के खिलैती रहे, से में पावरे नहीं जे बैसा के अहाँ के से के या न। बाप रे बा कते ऐठा मार धोछिया के बज्जर खस बैठल बैठल खाय हाथ बल भेल जाय तऽ बड चिकन। हम अपने कते चिकन कमाइ छी, मेहनत से खाइ छी, आ पानि जकाँ दिन जाइए। दोसर के मुँह कहाँ ताको जाइ छी? हमर मौगी काम पर गेल हँ, हैं, आ कोन काज करै छै आ से नहि जानि। आइ पहिले लेट के आबै छलै आ फोन कऽ कऽ हमरा कहलक हन हम सवेरे आयब, से अखन तक नहि एलै हन। अगनाके काम सब काम कऽ लेलियै, खाली बर्तन आ मजनाइ छै। देखियौ तऽ झुना लाल बौआ बर्तन माजै छै। यौ बौआ, अहाँ बर्तन माजै छी, अहाँके कनिया कतऽ गेल यौ? ई काज पर नहि गेल छै? काज पर गेल छै। ए यौ, 12 गो छौड़ा मुनसा जतऽ काम करतै ततऽ अहाँ घरवाली के भेज दै छियै? हँ तऽ हमरा काज पर कोइ नहि राखै छै तें ने हम भेज दै छियै। है और काम हेतै ने आ जे तोरा करतै। हमे आर नहि छियै। देखियौ तऽ हमे आर जब घरसँ बाहर निकलबै तखनी हमर सैं 4 चोरी के मारि मारतै। हमर सैं जाइ छै काम करऽ, 1 पैसा लाबै या 2 पैसा लाबै, आ नमके रोटी खा कऽ घरमे छै, इज्जतसँ छियै। तऽ की हमर कनिया खराब हेतै की? गे हाय, जा। अहाँ शक कऽ लै छियै से? आहा, हम कैला शक करब? एगो बात कहलहुँ तऽ हाँ। अहाँके मनमे जे छै से तकलीफ हैत। देखियौ अहाँके बारेमे नहि कहै छी गे दाइ, ओहि बगलेमे देखलियन गाँवमे ओकर बहू जे छै, ओकर घरवला घरके काम काज सब करै आ ओकर बहू जे छै से बाहर जाइ काम करै लए, ओहि दोकान या कतहु अपन जे काम करै लगलै, आ से ओकर बहू एगो छौड़ा साथे उड़हरि गेलै, अखन तक नहि भेटलै हन। आ ओ बाप रे बेचारा हकरि हकरि कानै छै बहू लए। तऽ ओकर पर हमरा की सुनबै छी हाय, अहाँ? हम केला सुना? हाय। एगो बात कहलहुँ ने, एनाही कहू ओकरे वाला बात अहूँके नहि भऽ जाय। हमर कखनो नहि ई काम करतै, हमर बहू एकदम सैतल छै हमरा से। करूंगी गुलामी तेरे। अखन एक दिन बहू अहाँके उड़हरि जायत तब लैत रहम अहाँ, बुझलियै? हमर बहू रहि जायत। सनका दियौ हमर सिया के, सिखा पढ़ा दियौ। आइए अहाँ सबके हमर कमानी खटनी पाइ रुपया ऐस बस देखल नहि पार लगैया। ये कहियो हमर घर में जे बैठल छी तऽ कहाँ कहियो काज लगा देलियै कि झुनार बौआ यौ ई काज है जाके कर लिअ, 2 गो रुपया होत, से तऽ होय नहि। हाँ आ जब हम निकल के जाइ छी काज करऽ, हमर घरवला घर के काज देखै छै, ओकरा माथा सनकाबै लए चलि अबै छियै। ये अहाँ तऽ कहै छलै हाँ। से फराड भऽ जेतै मनसा सबके साथे मौगी सब। अच्छा यानी कि हम मनसा सबके साथे रह के फरवड भऽ जेबै, यहाँ सिखबाबै छियै, यहाँ घर तोड़ अबै छियै, हमरा मनसा के सनकाबऽ अबै छी ताकि मुगी मारि पीट के, मारि पीट के भगा दै। कहै छै अरनी दुसलकै बढ़नी के आ सूप दुसलकै चलनी के। आइए हम तऽ अहाँ सबके भलाई लए ने कहलहुँ। आँय औरत रहै छै घर के पर्दा के चीज, आ कि बाहर जेतै मरद रहतै घर में नरकब सबटा बर्तन बास करतै आ मौगी जेतै बाहर खटै लए। अगर मनसा हो जकरक नहीं है जे कमा खटा के मौगी के भरण पोषण करतै तऽ मौगी कमैतै नहीं तऽ खैतै कतऽ से, मर जेतै, लोक के मुंह देख के रहतै। हमर बाबे काज करैया तऽ अहाँके किया गारि पठैया? मुँहे पकड़ के हेतै, मुँह हेतै, तोड़ि दो, सीधा पाटी कपार बाटी, फोड़ि कपार हमर फोड़ि देबो। की बुझि रहल चिल्लाबै छियै? केहन चुप छौ? कर, निकल जा हमर घर से। हाँ, 12 गो छौड़ा फंसा के रखने गे, सात खेलबी, सात गो यार भतार के रखने छी। अहाँ रखने अच्छा, छी। तो हम रखने छी। चलबा भतरबा की हमरा कहतै? जा रखे छै, सात खेलबी, सात बार। गेली हमरा घर। उघैरे जेतौ, देखते मौगी। अहाँ के उखाड़ि के हमर घर नहि। लाज शरम दे। घर में जहिया दिक्कत रहे तखन कोई नहीं काज दिला अबै छल हन, कोई नहीं के चल काज करला, एगो रुपया कोई नहीं दै छल हन। अखन काज जे धेली हन तऽ चारू कतन से सब हमरा मनसा के सन कहबे, हमरा रंग बिरंग के बात कहै हा के दोसर के खुशी देखल धोची सबके पारे नहीं लगै हा। हँ, है अमर कुछ बात करे के यहाँ से। कोन बात करे के है? अहाँ देखो बात ई छै हाँ कि आइ ठेकेदार जी घरे अयथिन। हाँ हाँ। हाँ तऽ किछु देर ला अहाँ घर से निकल के कहीं बाहर चलि जाउ, कियाकि ठेकेदार जी कहलखिन हँ कि अहाँके घर वाला जे रहत तऽ हम ओहि लए कोनो बात खोल के नहि कहि पायब। ओहो काज के बारे में बात छै, कोनो एनी ओनी के बात नहि छै, हम बुझलियै? अहाँके घर वाला छी तऽ हम किया बाहर चलि जाइ से कहू? हैं? अरे अहाँ जे रहबै तऽ खुल के हमरा सबके बात नहि होतै, दिक्कत होतै ना। तऽ ताहि कोन दुआरे। चीज के दिक्कत हेतै ओकरा से कहू? देखियौ हैं? ठेकेदार जी ने बहुत दिलदार छथिन, ओ अपना घर के राशन पानी पैसा रुपैआ सब जोड़ै छै। आँय तब हुनकर बात केना नहि मानबै, केना नहि मानबै? अगर हुनकर बात कटबै तऽ अपना घर एनाइ बंद कऽ देथिन, खर्चा देनाइ बंद कऽ देथिन। देखियौ देहारी भेलैए 500 आ 500 रुपया बढ़ा कऽ देलकै, 1000 देलकै। ई लिअ 500, जा हम 500 रुपया की करू? 500 रुपया लऽ लिअ आ कथी कहै पान खा लेब, नाश्ता पानी करि लेब आ एगो होतऽ शर्ट खरीद लेब। जा एकरा छोड़ू, जा जा जा, लू लू लू, जा जा जा, होशियारी होशियारी, जा जा। हाँ हम मनसा के घर से निकालि देलियै। के दाइ की कहलखिन हँ ठेकेदार जी तैयार भऽ के रहै ला, तैयार भऽ के नहि रहबै तऽ केना हुनका नीक लगतै? खराब कहूँ लागि जेतै, कहूँ बन बुरा मानि लेथिन हमर बातके। जाइ छियै हुनका आबऽ से पहिले नीक साड़ी पहिन कऽ आ मुँह कान चिकन चाकन कऽ लै छियै, मिट्टी झिट्टी जे लागल है से। की बात ये बहिन, कहाँ जाइ छथिन लोह चल आबत आबत बैठत। ये की बैठम, आइ काल्हि में छै केकरो कोई नीक बात कहै लए, भलाई के दुनिये नहि छै। अरे तऽ कथी भेलै, बात बोलथिन तब ने हमहूँ जनबै। ये झुनालालवा नहि यऽ? हाँ हाँ झूनालाल। तकर बहु जाइ छै बाहर काम करै ले आ उ झुनालालवा घर के सारे बर्तन बास कपड़ा लत्ता सब नेरकम करै छै। हम एतबी कहलियै कि यौ झुनालाल, बहुके बाहर काम भेजै छियै, अहाँ घरमे करै छियै से नीक लगैया? आँय मौगी जे छै से घरके पर्दा छै, घरेमे शोभा दै छै नीक। आ ताहि ले पछुआड़ासँ ओकर बहु आयल हन आ सुनि लेलक आ से हमरा बुझियौ कोन गंजन कयलक हन, केहन केहन गारि देलक हन ओ दुनू प्राणी मिल कऽ। की कहियन बहिन, हमहूँ जे बाजार जाइ छलियै ने तऽ ओकर बहुके देखलियै हाथमे टिफिन लटकैले आ काम पर से काज कऽ के आबै छलै। हम कहलियै आइये मर्दावा घरमे रहतै आ मौगी काम करे ला जैतै, लेबर मजदूर के काम करै है। हाँ लेबर मजदूरी के की काम करतै, 10 गो मर्दावा के साथ हाँ हाँ ही ही करै छै, बुझलियै? यौ झूना लाल बौआ देखथिन ने, झूना लाल अइलै। एम्हर आउ ये बौआ, कथी ला माथा पर हाथ दऽ के झोंकै छी? गे माय गे माय, कथी भेल? बैसू की बैसू। कहू, हमर बहू कहलकै कि ठेकेदार औतै से अहाँ जाउ चौक पर ताबे चाह पान खा ले। गे दाय गे दाय, बुझथिन ये बहिन, कहे ठेकेदार अइतै ये, देखलियै? आ आरो की की कहलक हँ? और कहलकै अहाँ रहबै तऽ गप तप नहि हेतै, पर्सनल गप छै। गे दैया, गे बुझलियै? दैया। हम तऽ ई बात पहिलिए बुझै छलियै, भेल नहि हमरा अहाँ लुलकारऽ लगलियै। ठेकेदारवा अयलै तऽ ओकरा घरमे रखलकै आ सएह के भेज रहल छै चौक चौराहा पर। धुर धुर मोगिया। अरे घर वाला के एहि दुआरे घर से भगा देलकै हँ कि ई रहतै तऽ ठेकेदार से खुल के बात नहि करतै, ताहि दुआरे एकरा चौक पर भेजा देलकै। आँय अपना ठेकेदार के साथे हनीमून मनैतै। किया नहि मनैतै? जकर सैं रहतै मोग चोकना मोगियाहा, बहू के कमाइ खेनहा, तकरा बहुत एनाही चढ़ैतै ने, एनाही की करतै। बाजै छी अहाँ? आँय यौ बौआ सही बात कहै छी, ठेकेदार के आबे दियौ। हाँ। तकर बाद देखबै की की लीला अहाँके घर में होइया। आजा आजा पिया अब तू आजा, आजा आजा पिया अब तू आजा, हो तुझसे मिलने की चाहत हुई है, आके हमको गले से लगा जा, आके हमको गले से लगा जा, हाँ देख तो कैसी हालत हुई है, आजा आजा हो आजा गे दाइ गे दाइ कहलियै ने अयथिन अपने ठेकेदार जी तखन दालि भात तऽ हेबे केलै कनि तरुओ ऊपरसँ तोड़ि दै छियै तब ने हुनका नीक लगतै वरना सादा सादी केना नीक लगतै ओनाहिते छुच्छे दालि भात कहाँ गए जी हा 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 अरे आओ ना अरे बड़ा अंदर में आपका लेकिन घर है हाँ हाँ आब बहुत दिक्कत अंदर भेल में। किया आय, आब हमरा दिक्कत भेल बैठू ने। दिक्कत क्या होगा जो है सो जो लोग से हम पूछते थे वो बड़ा गौर से निंघारता था जैसे लग रहा था पता नहीं हम कर्जा लिए हैं उन लोगों से अच्छा हाँ अरे खैर छोड़ू ना गांव के लोग सब तेहन होइ छै हम कैसे लग रहे छी लेकिन एकदम टनाटन लग रहे हैं साइड पर से जे छै से सबटा लेबर के पैसा देलिए पैसा दऽ कऽ जे छै से फ्री के लिए हाँ कहाँ दिन बात लीक भऽ गेलै जे अहाँके हम डबल पैसा देली से पूछियो हाँ। की केकरा कहि देलकै यौ कहि देलकै जे अहाँ फोफी के डबल दै छी हमरा सबके हम कहलियै ओकर वाला बाबत अहाँ सबके हैत फोफी के देख के ओने सबके जरनी पोरै छै बड़ चिकन लेकिन पहिरली हन आ ई तऽ उएह साड़ी छै जे ओहि दिन हम अहाँके खरीदा देने रही ने सही बात सही पहचान लिए बैसू ने खाना पीना कथी लगा सब बना रहल छियै अरे अखन तऽ फिलहाल हम तरुआ तोड़ै छी बाप रे बाप तरुआ तोड़ि रहल छियै जी सरकार आ ये चूल्ही पर खाना बनबै छियै अहाँ गैस खत्म भऽ गेल छै तें दुआरे अहाँके कहैत रहै छी कनि ध्यान देल करियौ बढ़िया जकाँ तऽ नहि दै छी नहि नहि एना हेतै ने तऽ हमरा घर पर मे दूगो सिलेंडर छै एगो उठा कऽ एगो चूल्ही आ एगो सिलेंडर अहाँके हम दऽ और बढ़िया रहतै ई तऽ छोटका सिलेंडर है हमरा चूल्ही वाला आ ऊ आनि देबै तऽ बढ़िया रहतै ने अरे अहाँ हमरा से तालमेल बनेने रहियो तऽ गैस सिलेंडर के के पूछै छै हम तऽ एक दिन छप्पर हटा कऽ ढाइलो देबै एकरा बाप रे बा, एकदम तरुआ लाले लाल तैर रहल छी अहीं आँय? खातिर अच्छा चलू तऽ लगाउ खाना जे छै से भरि पेट एतै खा कऽ हम तऽ कहै छी आरामो एतै करी और ऐसे बढ़िया की बात भऽ सकै है आहाहाहा। बड़ा लेकिन जे छै से मस्त आदमी छथि अरे हम आदमी ने औरत छियै ओ है बाप रे बा लेकिन अंगना घर बड़ा छोट है लेकिन अहाँके कहलियै हाँ हमरे घर के बगल में एगो जमीन है जमीन हाँ तऽ हम तऽ कहै छी कि एतुका बेच कऽ अहाँ ओतहि आउ ने लग में रहब तऽ दुनू आदमी बतियाइत रहब अच्छा बेच कोना दिए यौ सरकार बुझ कते खान पियन कऽ देलियै ये अगल बगल के लोक तऽ पूछैत हैत अहाँ सब आँय? तो अगल बगल के धोछिया से हमरा कोन मतलब है हमरा मतलब है तऽ सिर्फ और सिर्फ अहाँ से हे बाप रे बाप कते तरुआ भुजुआ सब भऽ रहल छै हाँ, कनि खा के देखियौ खाना केहन बनल छै खाना अहाँ बनेलियै तऽ टेस्टी नहि रहतै पाइ सबके कमी है तऽ बोलब अहाँ अच्छा जब मैंने ठेकेदार अहाँ पास में है तऽ कोन चीज के गम है बाप रे बाप बड़ा एकदम रसदार ओहो हम्म, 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 हम्म। केहन लागल गजब देखलिए झूनालाल बौआ एते तैर बघर के अहूँ के कहियो खिलैलक जते ठेकेदार के मानदान करे है एते तऽ के हमरो ने तैर के नहि खिबै छलै ई बड़ जेते सरिया के अपन खिया रहल छै तैर के हाँ किया नहि खियेतै आँय अहाँके जे कहलहुँ रहए आ जे कनिया जा रहल यऽ 12 गो छोरा मुनसा लगनि बा काम करै लए तऽ अहाँके बड्ड नीक लागल रहए आब देखियौ देखियौ ठिकेदार के तैर भगैर कऽ खिया रहल छै अहाँके कथी नमक रोटी दैत रहैया आँय अन्ना हमरा मानदान कहाँ करैया किछु दऽ देलक बना के भऽ गेल अपन सएह बुझियौ कतेक नीक लागि रहल छै हम बैस के खुआ रहल छियै अहाँ खा रहल छियै आय हाय काश एहने दिन सब दिन जे रहितै हाँ बड़ा नीक लगैया हमरा बड़ा कहलहुँ। खुशी मिलैया आय कहियो लंबा टूर पर चलू ने मन तऽ बड करैया आ हमरा सबसे बेसी हे जतऽ जे रहै है स्विमिंग पूल आ छोटका छोटका छोरी सब कछे पर के नहाइत रहै मतलब छोटका छोटका पैंट सब पहिर के नहाइत रहै टी शर्ट सब पहिर के नहाइत रहै उ करऽ के बड़ा मन करैया बुक कऽ दियौ हमरा मोबाइल से वाटर पार्क में हम्म, हाँ बुक कऽ दियौ दुनू आदमी लए उएह अच्छा दुनू आदमी चलबै वाटर दुनू पार्क आदमी चलब 3-4 दिन घूम के आयब आ कहलहुँ की घर वाला जे पूछत ने कभी नैहर गेल छलियै नहि नैहर से पता लग घर वाला जे पूछत जे 3-4 दिन कहाँ रहोगी तऽ अहाँ कहबै की जे ठिकेदार दोसर जगह साइड लेलकै हन दूर में हाँ तऽ घर केना आबि पेबै हाँ। ताहि दुआरे जे छै से हमरा दूरी में जेबै काज करै अरे वाह मेरे भोले सजन मतलब भोले ठेकेदार जी अहाँके बड़ा घर दिमाग वाला के लगबै छी। पतो नहि लगतै कि अपना दुनू जेबै एतऽ लंबा टूर में सुनै छियै ने बौआ सुनै छियै हाँ ठेकेदार के साथे अहाँके कनिया जात वाटर पार्क पर घूमै ले, अहाँके की कहत जे हम जाइ छी काम पर। देखियौ कते झूठ बाजैया। आँय, आ कते अहाँके चरा रहल है। बाप रे बाप, सहिए में अहाँ कहलू हमरा की चरा रहल छी साफे। हाँ, अखन तो किछु नहीं बिगड़ल है, जाके कनिया के बढ़िया से झोटा पकड़ के आ बढ़िया से मारू, तकर बाद अहाँके कनिया सुधरत। अखन जे अहाँ चुकि जेबै तऽ भऽ सकैया ठेकेदारे के साथे जे छै से कहूँ भागि जायत, तऽ लैत रहम। अखन के जाइ छै बेइज्जती करै छै। हाँ। म छोड़बै न। छोड़ू नहि, नहि तऽ बियाह कऽ कऽ लऽ कऽ ओनही रहि सहिए जायत। में कहै छी। हाँ, सहिए में। जाउ। ठीक छै। जल्दी जाइ छी। खाना बड़ा टेस्टगर बनाए आप, खा के लेकिन मजा आ गया। अच्छा। बोले कि अब हम जाए घर। अरे, जब खाना खाइए लेलो हन तऽ कनी देर आराम करिए लियो ना। सही में? हाँ। मेरा भी यही मन कर रहा था कि हम भी आरामे कर ले। तो चलो ना तो। हाँ। चलो, आराम कर लिया। चलिए ना। हे, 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 घर कहाँ जा रहे हैं? हे, बिन पूछल किया आए है? अरे, अहाँ के कोनो चलो बाहर रहले त किया आइए? हे, जाके अहाँ बैठ सकै छी। किया? के हमरा बैठ के बाहर आ भेज देलियै? अरे, घर वाला को बोले थे ना, इसको बाहर भेज दीजिएगा, कहाँ से आ गया है बीच में ही? भेजने छलिए, पता नहीं कहाँ से आबि गेलै। यरबा भतरबा यहाँ के सब बजा लेलियै। हाँ। देखिए कैसा बात कर रहा है। हे, सखोर में लऽ जाइ छियै। है, मेरे को पहचान तो सिक्सर से उड़वा देंगे तुमको, सिक्सर से। हे, यहाँ पे है ना, बहुत उड़वा दिए हम। हमको हमको उड़वाएगा? क्या बुझ रहे हैं? अरे, मैं ठेकेदार हूँ, ठेकेदार। तुमको बहू को काज पर से निकाल देंगे। निकाल दीजिए, काज दूसरा जगह लगा देंगे। आप है ना ठेकेदार अरे, बनते हैं। कैसा कैसा आपका घेचू अरे, ये पति है। मनसा पता नहीं किया एकरा माथा से नहीं गेलै हन। आइयो, यहन बात तऽ पहिले नहीं बोलै छलियै। आइ किया अहाँ के माथा सन कल? केना ने हमरा संकट माथा। अरे, इधर इधर आइए, इधर आइए आपको। हाँ, क्या? हम बोले कि आपको अलग से हम 2-3 हजार रुपया दे दिया करेंगे, आप बाहर चले जाइए। आप ज्यादा काबिल है, हम पूर्वा का क्या? क्या दिक्कत है आपको? अरे, दिक्कत दिक्कत रहे या नहीं रहे? अरे, बिना काम का आपको 2-4 हजार महीना हम दे दिया हम करेंगे। नहीं उठ पर जाने सकते, बहू के बगैर नहीं जाने देंगे। दिक्कत एकरा नहीं है, दिक्कत तो झूठ सब रखै त झूठा पकड़ के। हे, देखा देखा देखा। अहाँ दुनू के चैन नहीं अबैया। हमर से के सनका के भेजली के मौगी के मार ग, ठेकेदारवा से लड़ ग, से कहलियै। तऽ टोला मोहल्ला में जे गंदगी फैलेबै तऽ से केकरा नीक लगतै? ई सब अरे, हुआ दे। आपके घर है, आपका जमीन है, इसको झोटा पकड़ के निकालिए लोग। कौन है? चाची के झोटा पकड़ के निकाल दे। ठेकेदार बढ़ के आती है, एक नंबर के खचरवा ठेकेदार है। अरे, कैसा गाँव भर घेचू में आके आदमी हो तुम। गंदगी फैला आप रही है। कैसा है घेचू? तोहर मौजी के पटैले है, आई ठेकेदार हमरा सबके मार खिला के भाग। अरे, अपन से तीत लगै छै आ तकर में ठेकेदार कहाँ से मीठ गांव लगै में छै। झंझटिया मोगी सबको ले आया है लुबरी बोला सब के। है, लुबरी ना लग तऽ। निकल हमरा सब भर दूर भागबै। देखा। कहीं के नहीं तो। अरे, ये बेलचट्टा। सही बात बात। ए, देखना भाग। ए, बेलचट्टा, इधर आइए। हाँ, क्या? हम बोले आपको कि आपको हम खाना खुराकी सब देंगे महीने का, समझे? आपको घर दुआर हम बनवा देंगे। आप मेरा बात मानिए, आप चल जाइए, चल जाइए, नहीं होगा पंजाब, समझे? आ इसको यहीं पे रहने दीजिए। हम कखनो न जा सकते हैं बहू के छोड़ के। आप आके भीख मांग के खिलाएंगे, मगर आपको तो काम में नहीं आ इस भेजेंगे। इसको हम काज पर से हटा देंगे, पैसा नहीं कमाएगी तो कहाँ से खाइएगा? हाँ, तो हटा दीजिए, दूसरा जगह धरा देंगे काम। काज पर से हम चलो, ए, कल से नहीं आना तुम। सीधे कान फाड़ देंगे। ए, निकल निकल। मार देंगे हम सीधा। क्या बुझ रहे हैं आप? सब लेके हम क्या गोली बुझ रहे हैं दाग आप? देंगे। सीधा कट्टे फाड़ फाड़ दे- ए। फाड़ देंगे। क्या बुझ रहे हैं? अरे भाई, मैंने फटा कहा से अरे भाई, फटा लाने क्या के बुझ रहे हैं? ए, देखा ए, है? ए, सीधे फाड़। अरे, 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 क्या बुझ रहे हैं? सरिया के बजा के अथी कर रहा है। भगा देलिए। रगड़ रस मन में जाए। भगा देलिए ना। तो भगिए बना। पैसा छिटका के कहाँ से लेबा? जहाँ से हेतै तहाँ से मांगि हैं? के। अब काज पर हम नहीं जेबै। तू लही कमा के तू आ कुछो नहीं। ओकरा घर के रंग जोड़बै, घर के सब कुछ तू जोड़बी हिया। रंग बिरंग के तरुआ दै छलै तरि तरि के, ओना हमरा दै छलहुँ अहाँ। हँ, देखलियै दर्शक बन्धु, अखुनका युगमे ककरा पर विश्वास करतै? हँ, हमर कन्या जाइ छलै भैया काम पर आ से ठेकेदार बैठ के पटिया देने छलै। हँ, से घर पर बजा के आ सरिया के घरमे रंग बिरंग के खिबै छलै। हँ, आ हमरा ओना बैठ हमर बहू मानबे नहि करै छलै। हँ, ओकरा से ट्रम छलै तब ने ओना करै छलै यौ। हँ, जे गलती हमर बहू केलक हँ से गलती अहाँ सब कखनो नहि करब।